देवउठान एकादशी के दिन अरिपन होइ छै। एहिमे बहुत चीज होइ छै। सब कल्चर आब विलुप्त भेल जा रहल छै। हर घर के गेट पर अहाँके अरिपन देखा जायत। पूजा शुरू भऽ गेल छै, देखियौ। लाओ लाओ ने, लाओ लाओ। भगवान के जे जगबै वाला मंत्र छलै, उठबै वाला, से मंत्र कहियो तऽ। भरि दिन के व्रत छलै, तऽ एखन कथी भेटत खानामे? की सब है? सेब, केला, ई मखान के खीर, ई अहाँके मूँगफली कहियो, चिनिया बादाम से चीनी वाला मखान। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ छै देव उठान एकादशी, मतलब आइ भगवान उठथिन। हरिसेन एकादशीके भगवान सुतल रहथिन और आइ देव उठान एकादशीके भगवान उठथिन। तऽ देखबै छी अङ्गना घरमे अरिपन ई सब होइ छै। जे पहिले गृहस्थ जीवन होइ छलै, ताहि तरह ताहि तरीकासँ अरिपन बनै छै अङ्गनामे, से देखबै छी। पूजा हेतै, से देखबै छी। सब चीज देखबै छी। ई जे अहाँके एते चीज देखा रहल अइ, ई अरिपन छै पूरा। ई देव उठान एकादशी दिन होइ छै। तऽ ई अहाँके छै अष्टदल, आठटा दल जे शंख, चक्र, गदा और पद्म, त्रिशूल, खड़ग आ स्वस्तिक। तऽ ई अष्टदल, अष्टदल भऽ गेलै ई, एहिमे आठटा। आओर इम्हर अहाँके आओर चीज सब बतबै छी, ई इहो जानकारी देब हम। इम्हर अहाँके ई किताब सब छै जे पहिले होइ छलै। ई ढक भेलै जाहिमे गहूँम, चाउर ई सब रहै छलै। आओर ई खराम, जते पुरुष होइ छथिन ओते खराम। आओर ई पायल, जते महिला होइ छथिन हुनका लेल ई पायल। आओर ई खाना पीनाके भऽ गेलै अहाँके। तऽ ई सब जेना झाँझ, छोलनी, करौछ ई सब जे होइ छै से। ई चालनि, सूप ई सब छै। इम्हर अहाँके बर्तन हे मम्मी, ई सब बर्तन सब भऽ गेल, देखो के बुझा रहल है। ई झाड़ू, ई तराजू, ई चकला बेलना, ई चकला बेलना ने। आ ई सब की छै? ई सब ई जग, गिलास ई सब भऽ गेल, तामा सब, सब चीज ई टोटल छै। ई देव उठान एकादशीए दिन भेटत। ई सब आब विलुप्त होइके कगार पर छै, मतलब बहुत कम ठाम भेटत आब एते एते प्रोसेसमे। पोथी, हँ, ई पोथी भऽ गेलै। माँ कहलखिन हँ, गृहस्थ जीवनवला ई सब चीज एहिमे भऽ गेलै ने माँ? गृहस्थ जीवनके टोटल चीज छै एहिमे। देखियौ, सब कल्चर आब विलुप्त भेल जा रहल छै। पहिलके जे, पहिले जे लोक सबके होइ छलै गृहस्थ आश्रम, मतलब चाउर, गहूँम सब सबटा जे माँ होइ छलै से। हँ, चाउर, गहूँम सब सबटा। हर घरके गेट पर अहाँके अरिपन देखा जायत। हर घरके, मतलब जते गेट छै सब पर। देखियौ, देखै छियै? ई देव उठान एकादशी आइ छै। आब जा रहल छी जतऽ पूजा छै। दियादेमे पूजा होइ छै, तऽ ओतऽ जाइ छी। आओर पूजा उएह कऽ सकैए जिनका ओहिठाम भगवान छथिन। जिनका ओतऽ भगवान हेथिन, ओतहि पूजा हेतै। तऽ चलू, ओहिठाम पूजा छै, देखबै छी। चलू तऽ चलल जाय। रास्ता जाम भऽ गेलैए। ओतहि छै पूजा। पूजा शुरू भऽ गेल छै, देखियौ। देखै छियै, आइ देव उठान एकादशी छै। देखियौ, हैया भऽ रहल छै पूजा। आइ देवता उठथिन। कहिया सुतल रहथिन से हमरा एग्जैक्टली बुझल नहि है, पर हम पूछि कऽ सभटा चीज बतायब अहाँ सबके। एतानि पुष्पाण्यम ओम कृष्णमुखाय नमः, ओम बेलपत्रम ओम कृष्णमुखाय नमः, ओम मधुर्वादलम ओम कृष्णमुखाय नमः, ओम धात्रीपत्रम ओम कृष्णमुखाय नमः, ओम धूप दीप नैवेद्यं यथाभाग ओम कृष्णमुखाय नमः, आत्मनियम कृष्णमुखाय नमः, एक पुष्पांजलि ओम कृष्णमुखाय नमः। पूरा महात्मा बनि गेलै यौ, देखियौ ने। ओम बेलपत्रम बैस रह। महादेव गौरी शंकर जे सब भगवान के उठेथिन से सब धोती में आ गमछा में। देखियौ, हैया डाली सब राखल छै सजा कऽ। डाली में अहाँके एहिमे प्रसाद होइ छै, सजमनि, कुसियार, मखान, केला, भाटा, इएह सब चीज जे होइ छै। आँय? सब्जी सब सब चीज होइ छनि भगवान के, सब्जी फल दूध दही सब चीज, हर तरह के चीज छनि। देव उठान एकादशी। हाँ चलू चलू बौआ के अबै छै मंत्र? बौआ चल तू मंत्र पढ़िया तू संगे। चलो हो अखन नहीं, पहले अखने नहीं फूका लगे शंख तंख। रुक जाओ ए घड़ी घंटा, ए घड़ी घंटा, ए इंतजार कर, रुक जाओ। बाप रे कुर्ता तो लागे छो आजादी से पहले वाला रो, 1987 के कुर्ता छो। ला राखे छो, ला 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 हाँ, 1987 बाढ़ में बुझाई कुर्ता दहा के आयल रहे। नहीं नहीं चलो हो। आगू चलू कनी। जियो एक नंबर। रुद्र रुद्र बहुत बढ़िया। बजाओ बजाओ जोर से, जोर से बजाओ, जोर से। सबके दियो आरती। कोनो लेकिन अथी करऽ पड़त, ओहिमे देबऽ पड़त प्लेट बड़का दमन भैया। डाली में अहाँके देखियो अल्हुआ, केला, मखान, भाटा, मूर, सजमनि, काजू, किशमिश सब चीज भेट जायत। दही, दूध, साबूदाना सबटा चीज छै। सजमनि भगवान के सब चीज चढ़ै छै, ए टू जेड चीज। लाउ लाउ, हाँ तऽ पैसा देबै ने, ठीक तऽ कहैया बिना पैसा के आरती होइ छै। नहीं संगे जनौ रखा छै ने। इनसे 1 घंटे बातें करो। हाँ बहुत अच्छे बातें करो। नहीं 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 नहीं, मैं इसको नहीं पहचानता। देख दियौ ने। खा गेल। चरणामृत, चरणामृत बड़का वाला में सेहो दऽ दियौ ने काका, बहुत आदमी छै। हाँ ओहिमे दऽ दियौ, भऽ गेलै सबके भऽ जेतै। तुलसी पत्ता दऽ दियौ। रे लाइट के कलर बदलही ने, दोसर रिमोट दा। लाल लाइट छौ, पियर कर, जल्दी कर। हाँ रह दे। चरणामृत एहिमे प्रसाद की होइ छै? ई पूरा प्रसाद भऽ गेलै। लाओ लाओ ने, लाओ लाओ। भागवत के छै। प्रसाद बँटै छी मुकुंद जी, दिअ कनि ई लाउ ने बढ़िआँ वाला। डाला अपने वाला लेबै, अनकर डाला कोई नहीं लऽ लेबै। डाला अपन अपन उठाओ, अनकर कोई नहीं उठाओ। हाँ दादा कौन है यहाँ के? अरे घर जाइ छियै। भगवान के जो जगबै वाला मंत्र छलै, उठबै वाला, से मंत्र कहियो तऽ। ओम ब्रह्मेन्द्र रुद्रैरवि वन्दमानो भवानी वन्दित वन्दनीय प्राप्त तप्तयन किल कुमुदाख्य जोर से कनी। को जागृत खुचुन खराता ओम ओम मेघागता निर्मला पूर्ण चंद्र शरद पुष्पानि मनोहरानि हम दरानी तिज पूर्ण है तो जागृत को जागृत खुचुन खलाता ओम मुट्टिष्टोट गोविंद दाता चरणित्राम जगतपते तो आ जाती है मानोत्तर उत्तर मोड़त्रम। यही बोला है, तीन चीजें हैं। ई तीन तीन बेर भऽ गेलै। भरि दिनके व्रत छलै तऽ एखन कथी भेटत खानामे? की सब है? सेब, केला, ई मखानके खीर आओर चिनिया बादाम भूजल छै, मखान। ई अहाँके मूँगफली कहियो, चिनिया बादाम से चीनी वाला मखान। एहिमे मीठे चीज होइ छै ने सबटा? केला। मिठे नहि, अनाज नहि खायके रहै। अनाज नहि खायके छै, फलहारी, खाली फलके हार करबै। हरिवासर सेहो छै। केओ केओ 4-4 दिन सहतै एहि बेर, हम 3 दिन लगातार। 3 दिन लगातार। काल्हिओ सहतै। अहाँ आइए खत्म कऽ देली ने? हमरा बुते। अहाँ बुते नहि आयत पहिले की। हमरा घरमे ओना अगर सच सच कहू जे हम तऽ व्रत नहि केने छी, लेकिन हमरा ध्यान एहि सब पर अइ। तऽ हम ईमानदारीसँ कहै छी, हमरा ध्यान इम्हरे उम्हरमे। इएह सेब केला सब पहिले हिनका सबके खाए दै छियनि। नहि नहि। तकर बाद प्रसाद दूसरा को बजाबा। तकर बाद घिचबै सबटा।